हमर कविताक शीर्षक अछि साल, खालीपन आ अगिला डेग। तऽ सुनी। साल तऽ बीत गेल मुदा हृदयके खाली कऽ गेल। स्मृतिक किछु डोरी हाथमे रहि गेल आ किछु सम्बन्ध अधूरा छोड़ि कऽ आगाँ बढ़ि गेल। कतहु प्रसन्नताक अल्प क्षण छल, कतहु मौनक तीखा डंक, कतहु सपनाक उजास छल तऽ कतहु आशावादीक थाकि गाढ़ल गेल। ई साल बहुत किछु सिखौलक। के लग अछि, के दूर अछि, के मुस्कानक कारण बनल आ के मात्र एकटा मजबूरी रहल। किछु बात हृदयमे बसि गेल, किछु नोर आँखिमे सूखि गेल, किछु बाट संग चलैत रहल, किछु पहिल मोड़ परे रुकि गेल। मुदा जे किछु बीतल ओ आब कथा बनि कऽ रहि गेल आ ई साल शायद चलैत रहल मुदा हृदयके अन्तरसँ रिक्त कऽ गेल। आब नव डेग अछि, नव हवा अछि, नव सपनाक नाजुक सहारा अछि। शायद आबऽवला काल्हि ई खालीपन सेहो कोनो नव अभिलाषासँ भरि जायत। शायद ई खालीपन अपनहि कहैत हैत या अपनहि कहैत अछि, नव रूपमे जीबऽके आब समय भऽ गेल अछि।